सब गोटा के यथोचित अभिवादन। हमर कविता के शीर्षक है पांचाली। महाकाल के वक्ष पर निर्जन पथक यात्री अश्रुबुंद में सिमटत युग युग तक मौन प्रश्न बनी रहत समर्पण अहाँक। प्रतिशोधक निमित्त जीवन बस आहुति मात्र संज्ञाहीन व्यथासँ परिभाषित अहाँ। नहि कोनो सखा बनितय जे हृदयक आस बस पतित्वमे हरखित व्यक्तित्व अहाँके। पार्थिव नेत्रके वेदना सेहो कऽ सकल की परिहासक प्रतिकार? लांछित होइत कुरु सभामे मर्यादित कऽ सकला की भीष्म पितामह आ पंचपति? मूक दर्शक बनि मात्र रहि गेलाह निःसहाय मनोवेदनामे भटकैत दाँव पर लागि सम्पूर्ण स्त्रीत्व भेल अपमानित। कलुष ई सदी तक मिटा सकत बस आदर्शक लेल अन्तर्मन दमित होइत गेल। तैयो समर्पित दम्भ अहाँके अव्यक्त चेतनामे सिसकैत विस्मित पांचाली अहाँके क्रन्दनसँ। सदियो धधकैत रहू अहाँ नियति बनि इतिहास पटल पर नहि सुनि सकत सिसकी कोनो युग पुरष व्यथित गतिये मे क्षत विक्षत अहाँ दोषी बनि युगधार मे बहैत रहब दोषी बनि युगधार मे बहैत।